एहिमे से उठा लै छथिन चुनि कऽ जते हिनका चुननाइ रहै छै। माछ पकड़ि कऽ आबि गेल छथिन। देखियौ देखियौ झोरा मे देखियौ भाई, एकर माछ जे छै से बड़ा फेमस होइ छै। नमस्कार, प्रणाम अहाँ सबके। और सुबह सुबह हमसब निकलि गेल छियै माछ आनै लए और अहाँके देखबै छी माछ केना लेल जाइ छै। आबि जाउ। देखियौ अहाँ सब भाईजी, जानकी भाईजी, जय श्री राम। बनल छै ना पता चाचा मिल चुकल छथिन अपना सबके रास्ता में और बहुत सारा सामान सब जे अखन तक नहीं गेलै हँ, एहिके वजह से चाचा तमसा रहल छथिन। नया लोग जुड़ चुकल छथिन। गुंडा वाला लुक उतारि दियौ भाईजी। बस बस बोना के बजा न पहिले भाईजी, पहिर लिया आब चश्मा भऽ गेलै। आधा घंटा तो घुमा रहल छथिन। आ एक बेर दिखा दियौ हमर लुक। सुझै नहि ने छै, गंदगी गाड़ी ढंग से चलेबै, गंदगी साफ। अरे अविनाश, हम सब 7-8 आदमी के साथ निकल चुकल छी माछ आने के लिए। और माछ आने जेबै कन्होली गाँव, कन्होली घाट, तऽ ओतऽ से उठायल जेतै। कहै छै बड़का बड़का माछ आ बढ़िया बढ़िया माछ आबै छै ओतऽ। तऽ चलू अहाँके देखबै छी केहन माछ छै गाम के। रोहुए छै भैया? रोहुए ना? अब जेबै तहन ना रोहु लेबै कतला। गजब बेइज्जती है। हाँ आबि गेलियै, अब चलबै। चलि देलियै हँ सब आदमी मिलकऽ। कते रास्ता, कते घंटा के रास्ता छै यौ? कते घंटा? आधा घंटा के रास्ता हेतै। आधा घंटा, आधा घंटा के रास्ता मिलै छै। आबि जाउ। मुर्गा बनलै, 4 आदमी रहियै, सब खा गेलियै। हाँ, जहन खायल पील भए गेलै तहन कहैया जे नहि देबही, 100 टका के नहि देबही। तऽ नहि रौ भाई, हम तऽ छलियौ हन जे कहुना आबि जाय। हमरा तऽ बहिन मुर्गा पर गाड़ी चढ़ा देलियै। मुर्गा बेटी चोद की भेलो तऽ मुर्गा वाला पाइ लए लेलक। मजबूरी में मुर्गा आनऽ पड़ल। कहली आरौ बाँधि। अरे भाई, तऽ बात विचार चलि रहल छै कि कोन रास्ता कतऽ जाइ छै। मतलब हिनको सबके ज्यादा आइडिया छै नहि, तऽ सब डिस्कस कऽ रहल छथिन। देखियौ तऽ कहै छी ओहि पुल के नीचा दए के नहि छलै राजी मे रास्ता। हाँ, तऽ ओ दोसर पुल छै, ओ छियै ओतऽ जे जाइ छै साहब, अथी परी से जे जाइ छै। कहुआ तक मे 4-5 पुल बनेने छै। ई दोसर पुल छियै। जानकी भाईजी एनाही रहे। जानकी भाईजी हो, अहाँ एते दिन से गाँव मे रहि रहल छी। देखियौ अहाँ और भाईजी के देखियौ एलखिन हँ 10 साल बाद, ओहिके बादो याद छै इनका। बादाम के देखै छियै सर? हमर सबके छै आगू बात, हमर सब कुटुम छै उत्तर मुँह, एकर सबके कुटुम छै दक्षिण मुँह। ई सब पछिला बाभन छियै, बुझलहक? तैयो मे एकर दिमाग चक्कू छै। हँ, तऽ कहै छी बादाम वाला असर छै, बादाम खाइ कऽ। नेताजी चौक, नेताजी लक्ष्मी नेताजी एम्हर छै ने कुटुम, हमरा नहि छै, ताहि दुआरे हमरा नहि किछु देखल यऽ। पड़ी जा रहली। हँ, हम सब जे रास्ता पे गेलहुँ, रास्ता पे आबि गेलै बीच में ट्रैक्टर, तऽ हम सब वापस लऽ रहल छी। देखियौ करी भाईजी। हाँ, कनी बौआ बैठ, हटा ले, जा दी पीछा, जा दियौ। ठीक यऽ, ठीक यऽ। दैना मारू, दैना मारू, दैना मारू, पूरा चापि कऽ। हम सब पहुँच चुकल छी अहाँके और कन्होली पुला पर। कन्होली पुला, चलो। कह देलखिन, कह देलखिन सत्यानाश, बुझि गेलियै, फेक रहल छलखिन। ई पहिले से मारल छै। देखियौ ई छियै 8 और ई छथिन आर्टिस्ट। पहुँच चुकल छी हम सब कन्होली पुल पर और एतै मारबै माछ। आबि जाउ। हम सब गलत जगह उतरि गेलहुँ हँ। आब कहि रहल छै कनि आगाँ बढ़ू अहाँ, तहन ओतऽ आयब। तऽ आब भाईजी पैदले यात्रा कऽ देलियै। अब लंबा है कि छोटा है जे है देखल जेतै। और किछु लोग आबि रहल यऽ गाड़ीसँ, आ हमरा सबके पैदल जाय पड़ल। तऽ आबि जाउ, अहूँ कल्लो चलै छी पैदल। 3 किलोमीटर जाय पड़ल। जो भाई, तऽ हम तो गाड़ी में जाइ छी। एते लंबा खेला केने छै, कहल के आबि जेबै पैदले। भाई बाहर ठंडो पड़ छै। भाई हम सब गाड़ी में चढ़लहुँ, पता चलल ओते उतरना रहे, तऽ गलत गाड़ी में बैसलहुँ, सब आदमी कंजस्टेड भऽ कऽ। आबि गेलियै हम भाई। जड्डा पहुँच गेलियै अपना सब। पहुँच गेलियै सजनपुरा घाट पर। कमला धार छियै। कमला धार छै? हाँ। एकर माछ जे छै से बड़ा फेमस होइ छै, बहुत गहरा और लंबा। बस आबि गेलियै ताहि दुआरे। चलो चलो। पोखरि नहि, धार, मतलब धार छियै। देखियौ अहाँ सब पूरा जाल वाल लागल छै माछ का। ई छै नावो छै। आउ ने भाईजी, चलै छी नाव में, चलै छी। एते लोक से आयल छी हमसब। अच्छा मचान पर बैसू अपना सब। पुरना मचानो भेट गेलै एकटा, बहुत दिनक बाद मचान पर हम सब बैसलहुँ हन। एकरे मचान कहै छै। पहिले हम सब आम ओगरे ले जाइ छलियै ना, तऽ मचान हिनकर पप्पा के नंबरो तऽ नहि, हिनकर नंबर छै पता नहि ककर नंबर छै। हिनकर नंबर छै। हां ओ जे नंबर छै। हां आबी राखै छथिन ई वाला नंबर। हैया नाव स्टार्ट भए गेलै। स्टार्ट भए गेलै, बैस जैतौ तू। है बुआ रुकू, हमरो नंबर लिअ। चलो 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 ठाकुर चलो चलो। हैया तऽ आब हमसब नाव पर बैस रहै छी। आबि जाउ जाउ। ओहो चलो ना, अहूँ आओ, अकेले हम नहीं जाएब। हाँ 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 भाई बैठ जाए, पलटे छै। देखियौ अहाँके इएह छै जाल और इएह इएह के अंदर छै माछ। तऽ आब माछ पकड़बै हमसब। आबि जाउ, हमहूँ चलबै यौ। जगह पर नहि नहि, हम ओहिमे नहि जायब। आ देखियौ हिनका, देखियौ हिनका, देखियौ केना जा रहल छै माछ पकड़ै लए। माछ केना पकड़थिन। नहि नहि, तऽ ई पहुँच चुकल छथिन माछ मारै लए। है देखियौ अहाँ सब, देखियौ जाल निकालि रहल छथिन ई। है देखियौ, है देखियौ, है देखियौ, देखियौ निकालि रहल छी यौ। है देखियौ अहाँके माछ निकलि चुकल छै। सापो ताप छै यौ, से माछे मरै छै। माँ कतऽ से घुसै छै सब? कतऽ घुसै केना छै? घुसै नहि छै, हम रखै हियै। ओके रखबे करै माछ मारल जाइ छै। मतलब एतऽ बच्चा गिरायल गेल, ओ एतऽ नमहर भेल। ई सबटा जे देख रहल छी अहाँ, ई मतलब पहिले गिरा दै छै अहाँ सब बच्चा पकड़ के ना। एहिमे से उठा लै छथिन चुनि कऽ जते हिनका चुननाइ रहै छै। ई भेल फुल देसी। मतलब अहाँ देखियौ कि ई सब करै छथिन जुगाड़ जे छै से करै छथिन। ई सब बिजनेस कए रहल छथिन ई चीजके, कि बच्चा पकड़ि कऽ अनलहुँ या मतलब माछ हेतै ओहिमे दए दै छथिन। फेर बड़का होइ छै तऽ ओकरा रोज ओहिमे से निकालि निकालि 10-10 किलो या 15-15 किलो जिनका जिनका जते चाही ओ निकालि निकालि दऽ दै छथिन पकड़ि पकड़ि कऽ। एखन निकालि रहल छथिन से देखियौ। आम सटम देसी माछ छै। कोन माछ छै यौ? रहु। अपन सबके मिथिलामे रहु बड़ प्रचलित माछ छै ने यौ। ठाकुर जी अहाँ की कहऽ चाहै छियै? हम की कहऽ चाहै छी, बस ई देखियौ अहाँ केहन लागल अहाँके ओचका ओचका एक्सपीरियंस केहन रहल? मजा आबि रहल है हमरा तऽ भाई। एक्सपीरियंस है ना, हमरा तऽ फुल मजा आबि रहल है भाई, फुल। है हिनका सबके देखियौ तऽ से दूर से देख रहल छथिन। माछ पकड़ के आबि गेल छथिन। देखियौ देखियौ झोरा मनलखिन। चोरी भल चोरी। भाईजी कतौ पकड़ू फोन तोन पानि ओने दऽ देबै। जोर से पकड़ने रहो, पकड़ लो। ई ले। देखियौ ठाकुर के देल गेलै है जिम्मेदारी माछ पकड़ै के। यौ माछ मुंह खोलले ये। कहाँ यौ? कहाँ है माछ? तऽ फाटल छै तऽ बाहर निकले के प्लानिंग में छै। कहाँ है माछ? देखियौ अहाँ देखियौ मारि रहल छै माछ। छमा छम छमा छम। हम सब माछ पकड़ चुकल छी 25-30 किलो के आसपास और जा रहल छी आब कतऽ भाईजी सब जतऽ ठाढ़ छथिन ओतऽ जाय वाला छै। तऽ देखियौ पोखरि देख लेलियै अहाँ सब। अब माछ देखियौ, देखियौ ठाकुर जी माछ धार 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 में छियै। हाँ पोखरि नहि छै, धार छै, धार। तऽ है देखियौ ठाकुर जी, ठाकुर जी बताबि रहल ये ठंड के मौसम में हम सब पानि में छियै। सोचियौ चलो आबि जाओ। किया आबै है तारी तो भाई तो लेट कर देथिन। चलू अपना सब बाहर चलै छी। बच्चा माछ कथी माछ कमला के माछ कसबो माछ देखियौ जे छै छल छल करत देखियौ। भाई भाग गेलै हम। देखियौ अहाँ सब अंडरग्राउंड भऽ गेलै। सब तऽ हिनके रोहु माछ जे छै ने, आधो किलो वाला खेबै तऽ अहाँ टेस्ट करे है। नहीं सब सब पोखरि भए गेलै बहुते माछ तऽ बहुत दिन खेलहुँ, धारक माछ नहि खेलहुँ। एक बेर खेने हेबै हमरा बियाह मे। ओहि टाइम, हाँ ओहि टाइम एतै से गेल। देखियौ अहाँ सब केना माछ के पकड़ल जाइ छै, बड़ भारी मतलब ई भीषण माछ छै, भागि रहल छै बचि बचि कऽ। नहि बौआ बुच्ची, बौआ बुच्ची के छियै? बरियाती मे तऽ नहि भेल रहै माछ तऽ। माछ नहि खच्चर होइ छै, खच्चर होइ छै। तू सब आओर केहन बात। हे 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 कतौ भागि गेलै। जिंदा माछ छै, ओ नहि अपन जान बचाउ सब ने करतै। लिअ ने वीडियो बनाउ कि जे बना के बनाउ। अच्छा जे अथी हेतै हेतै नहि पानि मे धऽ दहक। सब लागल छै, कैमरामैन सब लागि गेल छै सब जगह। फुल स्वाद आबि रहल छै तब। और माछ के पकड़ के लए चलबै घर। हाँ कनि बढ़ि जेतै तऽ दैये देबै। नहि नहि घटिए लेबै, बढ़बेबै नहि, बेसी आदमियो नहि छै। हाँ भाई चश्मा देने छै माछ पकड़ के से किया बढ़ि गेलै। हरदम पहिरै छियै गाम पर से बाहर बिना चश्मा के नहि। बुझली ना, रोहु होइ छै टाइट मछली, ललका रोहु छै ने। रोहु लाले होइ छै, लालका कारी जे रोहु, कारी रोहु छै। असली रोहु के पहचान इएह छियै, जकर पैंख लाल आ कारी मुजी। हां हां भाजी एहि पर देख के कहियो ने कनी एहि पर। हां हां कहि देलखिन, रिकॉर्डेड छै। कहि देलियै। रोहु भाईजी केहन होइ छै यौ? लाल टक टक पैंख, कारी मजिस्ट। गलती नहि, बेसी कनि दए देबै छै। हां पीछो छै कारी भऽ गेलै बेसी। लाल सही कहलकै, पीछ अथी ऊपर का कारी मोजर। अहाँ सब नहि घबरियौ, एगो कहलियै हम दऽ दै छी, नहि घबरियौ। ई माछ सब हम सब नहि खाइ छी, आब सबके सिंघिये खुएबै तऽ बैंके ने खाली भए जायत, तें जे छै से एहिमे रोहु केलियै। आ बाबू रे अखने तऽ सिंघी मांगुर खाइके समय छियै जे खत्ता खुट्टी। हाँ धारक माछ नहि हमरा सबके प्राप्त होइए ई बात मानब, लेकिन जते खत्ता खुट्टी छै सबमे अखन सिंघिये मांगुर उतरै छै। माछ बनाइयो के दै छथिन ई, तऽ माछ बनेनाइ स्टार्ट भऽ चुकल छै और सबटा माछ बना के देथिन एकदम प्रॉपर तरीकासँ। और हमरा सबके जेनाइ छै सिर्फ और बनेनाइ छै खाना। तऽ मतलब यार मिथिलामे यार माछके जे छै ने से बहुत ज्यादा मतलब ओ छै, मतलब की कहै छै ओकरा, महत्वता छै माछके। तऽ माछ आर हेबो करै छै माछ अपना सबके तऽ बढ़िआँ। बाहरके आदमीसँ नहि खायत अहाँके, हरियाणा परियाणाके लोकसब कहतै काँट है, काँट छै, काँट छै। तऽ एतुका लोकसब देखियौ अहाँके माछ शौकसँ खेलक कि माछे खेनाइ छै। तऽ आगिओ जरेलकै हँ सब आदमी, कियाकि ठंडा बढ़ि रहल छै, धारक कातमे ठंडो रहै छै। माछ तऽ बनि रहल छै और आगिओ सेक लै छै जाबे तक। तोर से लियौ ने ऊपरका लए लेलियै। ठाकुर के फोन कैली जे कतौ कथी गो पन्नी होय 10 गो तऽ लए लेतै, 10 एको रुपैए एगो पन्नी के दर से 3 के 2 किलो बा। पन्नी की करतै जे कहै छियौ से कही ने, गाड़ी में पूरा खून लागि जाय। ई बात हम ओकरा ओते कहैयो। ई भेलै पीत, ई होइ छै महातीत। पीत होइ छै, पीत होइ छै। एगो कनि पी के देख। नहि नहि हम वैष्णो आदमी छी, हमरा किया कहै छी? तऽ बैसल के छै वैष्णो आदमी? हां कतऽ छी अहाँ? हम अइया छियै, ऊपर से वीडियो लै छियै। जते चाही माछ मिल सके तऽ जते लेबै तते, जते भेट जायत एतऽ। हां कन्हौली घाट 2 क्विंटल लेब। 2-4 दिन पहले ना। हां तब जमा कन्हौली घाट। अगर अहाँ सबके माछ लेना यऽ, विवाह यऽ, घरमे कोनो चीज प्रयोजन यऽ, तऽ माछ अहाँ कन्हौली घाटसँ लऽ सकै छी। ओरिजिनल देसी माछ छी अपन सबके। और जे चीजके ऑर्डर करबै। कोन कोन माछ रखै छी अपना पास? रोहु, कतला, नैनी, गोल्डन, सब धार वाला। हाँ यो गोल्डनो दए देबै बुआ। हैं कंटेंट नहि बनेली, बना दै छियै एगो। सबटा कटा चुकल छै और भऽ रहल छै पैकिंग। और पन्नी अनलियै हमसब, कियाकि पन्नी में डालि डालि कऽ बोरा में डालबै। तऽ चलू अहाँके देखबै छी और लऽ चलै छी एकरा घर पर। तऽ आइके लिए बस एतबी होयवला छै, एक बेर पैकिंग देख लै छी ओकर बाद। जल हवा पर नरेश हिल रहल छौ। हम तऽ हम सबसँ बूढ़ छी, हमरा ठंडे नहि बुझाइ। यौ अहाँ तऽ जाइते के निषाद राज छी, पानिए में अहाँके जन्म, पानिए में अहाँके मृत्यु, अहाँके कतौ ठंड लागे महाराज। ए बोरा में रहतै तऽ तू बुझै छह नहि। आरो बाहर तऽ गेलै। अरे भाई दही ना दियौ हेतै ना, पन्नी काजक नहि छै। अरे कमे दियै ये। एहिमे 2 किलो करीब दए कऽ बान्हि दियौ एतबे। दोसर मे लिअ। अरे शहर में तो तुरंत डालू ओकरा लऽ चलू हॉस्पिटल, एतऽ तऽ से नहि होइ छै, एतऽ तऽ चाट से उतारि दै चाटे से उतरि जाइ छै सबटा बिख ओकर। आब अहाँके एते सारा मे एगो ई देथिन एक्स्ट्रा, तऽ मतलब एक तरीका से की कहै छै एकरा बोनस, तऽ बोनस मिले वाला छै। की कहल जाइ बाजी? एकरा कहै छै मंगनी चंगनी। एते माछ में एकटा एक्स्ट्रा देथिन ओकरा कहै छै मंगनी दियौ। मिथिला में इहो रिवाज रहले हँ ने, किछु लै के बाद धनिया फ्री में। हाँ ई फ्री में दियौ एगो। तऽ चलू आब के जथिन दै लए? जहिना मानबै तहिना मानबै। कथी? हाय रौ बा कथी करै छी? हां बात केने छथिन। सीमा से विस्तार दै छै। माछ हम सब लऽ लेलहुँ हँ, पैक कऽ रहल छी आ भऽ गेलै यात्रा। एक बेर सबके देखा दियौ। अथी बोरा डबल नरेश कए दिहन। डबल अहाँ सब कऽ दियौ लाइक शेयर और सब्सक्राइब। और आइ के जे माछ खरीदे के यात्रा रहै से समाप्त छै, तऽ बहुत बहुत धन्यवाद अहाँके।